अरे हाँ। परवल भिंडी तऽ भइए गेलो। बुढ़िया देखलो ने धरि लेलकै तऽ भागि गेलियै दुइये चारि। चल जा जा या ओतऽ देखै छियै कते टोलहन तू। परवल भिंडी कतौ भेलै तऽ की भए गेलै? शर्मा जी के बाड़ी मे हाँ। पक्का आम हमे देखने छी, जानली? हाँ। चलते है आम रोटी, ठीक? हम्म। हँसैत देबै। चलो या ने ने तब तू। तोड़िए लेबै। हम्म। हे ने देखो केहन छोरा घुमै छै यार, केना हेतै? अरे ठीके कहलियै रौ, छोड़। अरे नुनू। हाँ? एते एते कतऽ छौ घर? घर एने छै। आम खेबी? आँय? आम देबो तोरा दूटा, जानली? हमरे के बगीचा छै, ठीक ने? ई तोरे छौ? तब तब देखै छी कते कते पाकल छै आम, ठीक ने? हाँ। तोरो देबो दूटा आम। तू एतऽ पहरा पर रहिया, देखिया कोई एबो करे छै, ठीक? अच्छा। ठीक ने? दूटा लेबन? हाँ, दूटा देबो तोरा। अच्छा। ठीक जा। छै। यारे छोरा, तू हेते बैठल रहिया। रे छोरा। हाँ। कोन की? की? भिंडी निकालते, देखै छियै कते भेलै। पोटरी मे बान्हि दे, चढ़िए जेबै गाछ पर। हाँ, चढ़ि जेबै, नहि तऽ शर्मा जी बहुत खतरनाक तब? छै। एगो दी। छोरा के मारलकै रहा, टांगे तोड़ि देलकै रहा। हाँ। आम टूटल तब। बाप रे बाप। हाँ, हमरा डरो लागे छै जे ककर आबि गेल छै अथी करे लए। एहि पकड़ पकड़ पकड़, रुक न रे। बढ़िए चढ़ा रहलियै। तब या भइए पाँचे टा जेतै। तोरा भिंडी सुझल। दुई आदमी छियै, कम भेलै भिंडी, दुनू मिला देबै मिक्सचर सब्जी तोरा। रुक, चल न एकरा। चलो। चल या। चलो, विलम्ब नहि कर। सुन एतऽ, तू एथे रहिया, जानली? हमरा आरू बाड़ी घुसै छियौ। हाँ। गाछ पर चढ़ै छियौ। हाँ। आम पक्का मिलतै, दूटा तोरो दए देबो, ठीक? जे शेष तू बचतै। देखिया कोनो बुढ़वा एतै जब पिलका वाला अथी पिन्हे। हाँ। शर्मा जी छियै, जानली? दादा लागतै, अपने बाड़ी छियै। ओ दादा ठीक ने? लागतो? हाँ। हमरो एतै- दादा भेलै ने तऽ। हाँ, तोरो भेलो। एतै हमरा कहि दिअ, चुपे छ। अच्छा। ठीक। की कहबन? कहि दिअ कि आबि रहल छै ऊपर, जानली? कोइ गाछ पर चढ़बी रे? एहि गाछ पर चढ़ि जा ने, एहि वाला। अय, ओ नुनछा लागै छै, खट्टा। तऽ कोन पर चढ़बै? सबसे मीठा ई आम छै, जानली? हाँ। हमे खेलियै या ई आम। खायल छौ तू? तब। तऽ चढ़ तब। हमे ई पर चढ़ै छियौ, तहूँ इएह पर चढ़। अच्छा ठीक। पोटरी की करबी? नीचा मे राखबी कि ऊपरे लए नहि नहि। जेबही? ऊपरे चलो ने, भागि लेबै ओथे से, नीचा गिरेबै तऽ फेर बिछवा। बात सही कहली। चलो ऊपर। चढ़ गाछ पर। तू चढ़िह, हम पकड़बो ना। बढ़िया से छोड़ा, पिछड़ा गाछ छै, पानी तानी पड़लै है। अच्छा, हम चढ़ि जेबै, आइए चढ़ै छियै हमे कोनो गाछ। हई ठल पर या हई ठल पर। वएह चलो ने, उ दूर छै बहुत। आ हाँ, आबि गेली। हाँ। आब कतबो देखै छियै, नहिए सुतरलै, आमो नहि एलै गाछमे। गर्मीके कारण जे होइ गेलै तऽ हमरा उठैसँ पहिलैए बच्चा सब ओहिके बीछ लै छै। जाइ छियै, देखै छियै आम गाछ, जाइ छियै, देखै छियै बाड़ी झाड़ीके। हँ, पकड़े रे के छियै रे? हम खलनाके बेटा छियै रे। हँ बेटा, चटकन चिकट सन रे, आम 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 बिछ रे। हँ, आमके तहिल तो डरा गेल आम रे। कटायल हन रे? बोल बोल, कटायल हन? सब आम बिच बिच के तोही ला जा साले बचिया छोट के नटन। हमे नहि तू लाज। कटायल छन? हम हम्म? आम वाला तू एतऽ करे कोन जे छन? हम पढ़ा के लेल छी कहलकै। कोन ककर पढ़ा? तोही आम बाड़ी छ, तू पढ़ा के लेल हन ये? जकर आम बाड़ी छै वएह काल कर हे, हमरा। ककर आम बाड़ी छ? देखा। दुकान गाछ पर देखा। चढ़ल छन। आए बेटी चेट से रे, आम आम बाड़ी हरे देख। तब हम कहै छियै आम आम हमर कटै जाइ छै, एते तोड़ै छै। उतर रे, उतर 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 रे। ओए बड़का बाबू। उतर उतर। नहि कोनो बड़का बाबू नहि। उतर चल, उतर नीचा, उतर नीचा, उतर। उतर जल्दी। गेलियै, उतर गेलियै। जल्दी उतर, नहि तखनी देखै छन लाठी पराग लाठी खींचिए लहन कि ना। बेटी चोट के छड़ा के ई नाम खेलना, ई केना करै छी? की नाम छियौ रे बपचोदी छड़ा सब बेटिया चौसा? हैं, की नाम छियौ? नाम छियौ कोन छी? हैं, रुक, नहि आ, ई नहि आ, फ्रेश में आ। ए नहीं आ, नहीं आ ना। अब आन के घिचियो, अपनी घिचियो तो नहीं आ, नहीं आ। ए, कोन जे नाम छियौ? हैं? गोर लागै छियौ, छोड़ दे। सारे से बेटी के से गोर लगै छ? हैं, चियर चहर, हम गोर लगबन तऽ छोड़ि देबऽ की? हैं, के गोर काम तोड़े ले? एतेक दिन से तोरे यार काम तोड़लनि, इतना आम नहि खेलियै हमे। साला इतना परेशान भेलियै ये। पटेल खोल, पटेल खोल, जल्दी खोल पटेल। खोल तोरा। साले। ओ, गिरह दए देलक। हाँ हाँ, गिरह दए देलकै साले। इतना आम तोड़ यार के तोड़ले छन। पटी खोल जल्दी। आरे तोरी के देखै आम कितना छै। दुनू पटी खोल। ई भिंडी आरू छियै। नहि, दुनू पटी खोल, बेटी के सेकेंड भिंडी आर छियै हमे देखबै सब कुछ। ए, झूठ बोलै छी। ना दे, सब कुछ देखबै की भिंडी रहते रहे। ई कतऽ से लाभ लेंगे, कतऽ से लाभ? पेकपार से, पेकपार। पेकपार से कखनी चल रे? भोरैये। हैं? चलै। भोरे भोरे चलै छ तऽ तोरा आरके ओतेक दूर से चोरी करे लए तेल हनिये? इतना आम तब तोरा आरके तोड़ हनिये? कथी लए हमे टरबै? आब के तोड़लकै? इतना आम के तोड़ आरके नहि तोड़लनिये तऽ? इहोर सब बच्चा छै। और कोन बच्चा? ई सब जे इतना आम जे लटकल लेते तोड़लकै रे? या। हैं? या या। दिया अखनी लाठी। बोल, कतेक जे से बाजी आबै छनि, जल्दी बोल। आँय, बता ना, बता ना। ए ए, बता, बता जल्दी। ए, बता। बताइए। बता ना। हाँ हाँ, बता। नानी गाम हमर यहाँ नानी घरमे गाम छै। के बतलको ई बाड़ी के नाम के? एतय छै बाड़ी, आम के बाड़ी छै। बता, जल्दी बता। ए, जल्दी बतबै बता। छियन, बतबै छियन। बोल। नानी के घर छै हमर ई गाम में, जानलह? हम्म। ई हमे बाड़ी पहिले से देखलियै। टिकोले से आबि रहल छी। कॉलेज साफ कहते तक दिन से हमर आम के झका दे साला सब। यहाँ सब हम सोचे जे बच्चा कुच्चा एते तोड़ हाथ के नजर रे बेटी तो साथ जे हाथ तोड़ देबो 15 कोन छी तो टेंग से लऽ के पीठ तक तोड़ देबो। हौ, चल। कतऽ चल? एतऽ रुक, एतऽ रुक। कतऽ ने? ए, कतऽ ने? हमे देखले हैं? लाट में आबै एकरे छियै। लाट में चोर चहार सकै नटन के बटल को बाड़ी जा? कहलियौ ने तऽ पहिले से देखल छियै। पहिले से देखल छियै? हैं, जल्दी बोल। और भनी बाई, और कहियो भन दिया अखनी लाठी। और कहियो भन। आब कथी लेबै? हैं? ए, कान पकड़ कर उठ बैठ कर दोनों टा। ए, कर तरह। जल्दी। ए, तहु कर। ए, तहु कर ना। तू कौन चीज हाथ छै? में परवल छै। ना, तहु परवल तरवल राख। कान पकड़ के उठ बैठ कर, जल्दी कर, जल्दी कर। बेटिया चेस सके मारियो हुरा दबंग। जल्दी कर, कान पकड़ के उठ बैठ बेटी चेस से। ए, जल्दी कर। भेलै तऽ 10 बार कर, 10 बार जल्दी कर। 9। जल्दी कर। 10। ए, 10 भेलै ई। और 5 बार कर। भेलै। पाँचे हौ। भेलै। हैरान भए गेलियै। हैरान भए गेलियै। चल। चल, निकल। एगो आम लए लिअ, एगो आम लए। आम, आम लेबन? लाठी देबो, लाठी। आम, आम लै छै बेटी चेस सब। आम टेर टेर के खा गेलै, आम लै छै। अखनी हम सब आम लए जेबै। बाप रे बाप, हमर सब कुछ झखार के खा गेलैया, हमरा आम नहि एकोटा रहल। हे भगवान! हाँ, फेर आब गेल सास तोरा आरके आम तोड़ै लए। अभी ने टेंगरी तोड़ि देलियन तऽ तब हमरो फेनो नाम ने। फेर आबियौ, आबियौ सारके आम तोड़ै लए। देखा देबहन अबरी यहाँ बाड़ीमे। साला यहाँ मे गाड़िए देबहन मारि के।